ने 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 भौजी, गोर लगै छी। नीके रहू। कहाँ जाइ छियै? भौजी, औजका हमर टिकट छै दिल्ली के, हम दिल्ली निकलै छी। ओ आयो, अच्छा न कहबो नहि केलो। बुझो अगर पहिले कहती तऽ सबेर सकाल खाना पीना बना देती, हम खा कऽ चलि जैती। नहि नहि नहि, एहन कोनो बात नहि छै। कहलियै खाना पीना के की फेरीमे पड़ब हमहूँ। कहलहुँ की भौजी? की? कहलहुँ हम तऽ जबाके जेबे करै छी, आब तऽ अहेँ सबके घर दुआर भेल। आँय, हम कहाँ रहै छी बेसी दिन? आब तऽ आबै छी साल दू साल पर आबै छी, तऽ 2-4 दिन रहलहुँ आ तकर बाद चलि गेलहुँ। बेसी दिन तऽ हम दिल्लीएमे रहलहुँ। कहलहुँ भौजी, टिकट लए पाइ किछु कमै हइ, बुझलियै? आ प्लसमे बुझबे करै छै गाड़ी घोड़ामे कतेक खर्चा भऽ जाइ छै। कोनो चीज खाइ पियैमे दिक्कत बड़ा भऽ जाइ छै। आ एतऽसँ जेबै तऽ दिल्लीमे से दिक्कतदारी हेतै। अखन जेबै तऽ डायरेक्टे थोड़बे हालाहाली काम मिलतै, तऽ ओतऽ तऽ बैसेके खाइ पड़तै। कहलियै किछु पाइ अहाँ दऽ दैतहुँ, 5000 रुपैआ, तऽ चलितै कनिक। आ इएह चाउर दऽ दैतहुँ 10 किलो, 10 किलो आटा दऽ दैतहुँ, आ इएह नून मसाला सब दऽ दैतहुँ, तऽ ताकि ओतऽ हम बैसोके खैतियै तऽ हमरा कोनो अखर नहि लगितै, पाइ कम खर्चा होइतै, या अपन घरके अन्न रहितै, आटा सब रहितै, अपन बना सोना के खैतहुँ। अपन दऽ दैतहुँ तऽ ठीक रहतै। एक बात बताउ, अहाँके कनिको शरम नहि लगै बात सब बाजैत? की? कमा कमा के पैसा की हमरा हाथ में देने छी धरे ला कि लिअ भौजी धरब तहिया के बेटी में बंद कऽ कऽ, ताकि बाद में हमरा देब? आ ई सब जैसे अहाँके बाप के कमाए के यऽ, आ यो मेहनत करै छी दुनू प्राणी खेती में, तब जाके धान चाउर उपजल है, और अहाँके बांटि के दऽ दू? अरे हम बुझै छियै, भैया अपन खेती बाड़ी करै छै, गाँवमे रहै छै तें करै छै। आइ हमहूँ गाँवमे रहितियै तऽ हमहूँ खेती बाड़ी करतियै। आँय, अपन भैया करै छै, धरै छै अपन। अखन तऽ बुझबे करै छियै, सझिया साँझ सब गोरा इकट्ठे छियै। आँय, कोना अलग अलग तऽ नहि छियै, जमीन जथा तऽ अलग अलग नहि छै। आँय। देखू, ई लेक्चर हमरा नहि सुनाउ, बुझलियै? हमरा लग पैसा नहीं है, एको रुपया नहीं देब हम। और बात रहे धान चाउर के, तो एक मुट्ठी तो देबे नहीं करब दालि चाउर हम। आ आटा अबै अहाँके बड़ मेहनत सबके अथी पिसते नहि छी, आटा से धान कुटने नहि छी। तऽ एहिके मतलब चाउर नहि देबै, आटा नहि देबै, कुछ दालि नहीं दलहन देबै? नहि देबै? आइयो लोक जाइ है बाहर कमाए खटे ला कि जाइ है घरे से लऽ कऽ सर सने अथी सामान राशन पानी को तो बैठ कऽ खाइब? अरे तऽ बुझलहुँ अहाँके गप। हाँ, लोक बाहर से खरीद के आबै छै, घरमे दै छै। हाँ, लेकिन हमरो पास तऽ किछु मजबूरी यऽ। एतऽ से जे जेबै दिल्ली, एकाएक तऽ काज नहि लगतै हमरा। हाँ, अब हम चाहै छी एतऽ से लऽ के जायब सीधा पानि, तऽ अपन ओतऽ तऽ कम से कम 10 दिन बैस के खायब। हाँ। हम कुछ नहीं बुझै छी, जा अपन भैया के कहियौ गो। ठीक है, ठीक है। हम ओनाहितो मौगी में हर से तक गप्पे नहीं करना चाहते हैं, गप्पे नहीं करना चाहते हैं। भैया लग जाते हैं, भैया से हम बात करके अपन ले लेते हैं। हम ओनाहितो मौगी में हर से नहीं बात करना चाहते, बात करते हैं। बुझो कते होशियारी, कमाइत खटाइत तऽ सब दिन उड़ाइत, आ दिल्ली जात तऽ कहने हम दी टिकट के पैसा, हम दी राशन पानी के सामान। मुँह में घा के दम जो चलो धुआ कहीं के।